केहन जरलाहा के तोहर नैहर भऽ गेल नाक के पोटा छ बाप मतारि बना देने जे झाड़ि के फेकल के पुछारी भार के सिवा दोसर बाजी नहीं आयल आ तकरा तो गुण गबैत रहै छ हजार हजार बाजी यह दिन से तू अपना बाप के नाम नहीं लिहा से कहि दै छी कैला कैला ने लेतै कैला लेतै आय खाइ छ हमारा बजै छ के फोन केलकै सारा बात सब दिन आइ हल्ला करैत रहतो हौआ ला बाउ हा नाम लिया शैतान हाजिर हेलो हाँ बाबू हाँ जेहन सोखगर बाउ नहीं है तेहन बाउ हाँ बाबू हाँ बाबू कथी अबै छो तो मांगी ओते रात क कत छो त ये यधा प त रुक न हम केकरो पठा दै छियो बड़ भारी लगियो अल्लू होत या हम पठा दै छियो नेजवान के जे छन दाइ के से माय। खोइ छन यहाँ हमरा बड़ ताना मारे छलियै नै से बाप कुतु कतो खेत पथार करी है एको रति कुछ नहीं लके अभी हमरा घर से तऽ मारबा नहि हाँ ओहने मारित रहो हमर बाबू नहीं एक बोरा आलू लके अभी पठा दियो ओकरा अठीबा के आलू लऽ कऽ अबै है हाँ या आधा पे आयल है मार भारी लोग ही बाबू आइ तऽ या के एते राति भऽ गेलै पहिले आबऽ चाही ने आँय आब उ गोरे गोरे अइले आ चलते चलते अन्हार भऽ गेलै या मकठिए रे याथी रे बेटा छै रे कथी वाला के डेरी आई छै हमरो ये नहीं बाबू कोनो कम नहीं है केकरो ससुर आलू लऽ कऽ अबैयो जो आधे रास्ता पर होतो ससुर हाँ हम नहीं जब आना हे जान हे हाँ, बड़ एकरा जो एकरा बाप जो हमें बात नहीं मिली रही है तो कुछो नहीं बजिया मुड़ी पर बड़ा उठैहे आ लऽ कऽ अइहे जो एतबे टा के है बिन बिन रही करी एक बोरा आलू लके अभी बाबू मार भारी लगे है अभी ना कभी सोना लगे नहीं अभी आलू एक बड़ा लऽ कऽ अबियो 2-3 महीना चलते उहे बचे ने ले नहीं आ जल्दी से मुड़ी बता कऽ जो जाय छी ले जो जल्दी से हाँ माय हे कथी कथी बनी हमर बाबू अभी एगो बात कहै छियह तोहर बाप जिंदगी में पहिल बाजी नीमन काम कैने है बुझला आई बाजी अबै है तऽ तरुआ दुरंग ओही आलू के 4 गो तरुआ कऽ लिअ 2 गो चप बना दिअ आ प्याज हम चिरै छियै कचरी बना दिअ खा लेतै बढ़िआँ से हाँ हाँ की माय ठीक कोन आदमी सब है समझ में नहीं आवे एकटा आलू लगे नहीं एले हमरा परेशान करे जो अनही के बलू बुढ़वा जोरे हमरा कहियो पटबे नहीं करी है ओकरा तो गोरो लागे में हमरा लाज लगी आ आ सब आदमी कह रे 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 आठी तोर ससुर एतबे टा के हौ बंठावा हौ ई चैल अभी कैला हमरा घर तैला हम समझ में आब दिन ठीक भेलै आब नहि जार लगी है एको रति होते होते रात के भुतला गेल की रे आठी कतऽ हमर ससुर अभी की ओकरा जाइ छै लाबा अरे ओ बौना ससुर अबे हो तोहार ए सर मारू झापर ना तो छोटा बौना ससुर कहै छी विद्या गए तऽ नहि नेटा खिखिर जी काहे तऽ ओकरा कथी कही हम कुछो है तोरा कोनो मतलब रे हाय नहि ओ तोहर ससुर हो तऽ यार दोस्त छै तऽ कनि देखऽ पड़ी हां तो तमीज से बोल यार दोस्त से तोरा छोड़ दी तब फुला देने तू पट्टा हम तऽ ओकरा कथी कहिए तोहर ससुर तऽ हम अपनो ससुर कहिए ओकरा ए तोरा हम बजेलियो हाय अच्छा ठीक है ले चुपचाप रह कतै बुढ़वा हमरा समझ में नहीं हम मोबाइलो तोबाइल नहीं लाइटो जाइत नहीं कतौ अंगरा गेल थाल कुछ में कते राति भऽ गेलै ककरो देखबो नहि करै छी चौरी चाचर में तो अकेले बौआइ छियै बाबू गोर लगी डार तोड़ देलक हम कहा चले बुढ़िया के हम नहीं जब गाला अभी तो हमरा डार तोड़ देलक बस ये आशीर्वाद मिलले हमरा तेना गोर लगे हवा बड़ी चोर डाकू है गोर पकड़े हमर अनरा आ गेल छी नहीं देखाइए चौरी चाचर में केकरो नहि देखै छियै पूरा डर लगै छल अहाँके बेटी पठेलकै हमरा बाबू अभी अल्लू लग के नहि कोनो बात आलू बोकू आ चलू कहिया बोकू ना आलू बे केहन रही मेजबान हो सवेरे नहीं अभी आब ए टेप तऽ हमरा गाड़ी खराब भऽ गेल तऽ राति भऽ गेलै सवेरे नहीं भेल आब तऽ सवेरे अबै छलै गाड़ी खराब भऽ गेल एकटा बात कहू तऽ ई जते अल्लू न है ई तऽ अहाँ अहूँ लग चलि दी ना किला कहलियै आब तऽ आबि गेली तऽ कथी भारी बुझाइया भारी नहीं बुझाई है तऽ चलू चुपचाप छुटे के नाम करेलिए बोले बेटी हो जाइ छै अल्लू लग के तब जे जे खेत में बचते से लग के बेटे हम हाँ चलू पहली बार एलिए भागो वो अल्लू लग के ये ढिमकी अनसा हे यार हम बड़े खुश छियै कैला गे माय गे हमर बाबू न बहुत दिन पर आई अबै है आ वो कथी लके यल्लू लके एक मोरा यल्लू आब देखियो हमरा घर में बाप रे हम सब नाक तरुआ भगरुआ खइबे हाँ आइए आलू लऽ कऽ लोक सबके बाउ तऽ पूरी लऽ कऽ होते ताने होती हमरो बाप सनी सबसँ अलग चीज लेने हाँ सनी स्तंग ढोल ल ले पूरा गाँव ढोल हो दही बज्जर हो मुँह में गिरल गाय 12 बरखे आलू लऽ के अयबह तऽ टोला लोक के कहै छी तऽ आब अहाँके कथी भऽ गेल कहि देली तऽ की भऽ गेलै कहि देले तऽ की भऽ गेलै से बात नहि है जे हमरा आधा टुकड़ी पूरी लऽ के आयल है सेहो तऽ बाट तकतै जे कतरा आलू देत जो घर जो या कर एकरा सबके तोरा सबके कोनो काम धाम नहीं है गे काकी नहीं मांगबो से है ना हमरा सबके घर में नहीं है कोनो आलू ना जाओ निकलो तनी फद घर में आता है ना। फदका फदका करल है या सब एकरा हमरा सबके घर कहबै तब ने जनतै से ओकर पापा आलू लऽ के एली यऽ जनबा चाहै छै जनबा चाहै छै कहता छी आब स्टेज बना दुनू बाप बेटी डांस कर आ कहिया आलू ला कहिया ले आलू ला कहिया ले भऽ गेलै गे काकी कते खौफी जमबै के छी बेटी तू कहै के है गेलै कि नहि गेलै लो हाँ, बाप चलू एकर सबके गारि नहीं सुनू कोन घर बास करबे ए काल्हि आबियै काल्हि होइया जो निकल घर जो कचरी छान का कचरी जरैत होतो अल्लू ला कहियो अबै है तऽ कहैया ई जर जवान भऽ गेल आ एकरा रमला रैना बेटी के करती दिमाग नहि कोन घर बसतै बेट खौकी आइयो मेहमान हाँ कलकतिया वाली समधिनी हाँ बात करे के तमीज नहीं सिखौनी या हमरा तमीज नहीं सीखा के बुझली ना चुपचाप चलू तो फटक दे हम भैया आ भाग जाए ताहि दुआरे तऽ कहै छी बाप मतार कथी सिखौने है से बजे के एगो लुइरो ढंग नहीं है आ अपना बेटी के कथी सिखा के पठेने छियै आँय एक नंबर के मूर्ख चपाटा बस अहाँ कोन भला आदमी छी अहाँ तऽ अपने मूर्ख चपाट छी एक नंबर के हम से नहीं झगड़ा करू कहि दै छी हम कहि दै छी चलू चुपचाप लू हम जाइ छी अरे बा तऽ हमर गाँव है अहीं के गाँव है अहीं के बेइज्जती हैत अहाँ जाउ ने लगे अहाँ कथी कर आयल छी नौकर छी हम अहाँके तऽ नौकर छी कथी मालिक छी हमार बकु चुपचाप जति अइलियै ने तते चढ़ने छी देखब कहियो समझलिए के लऽ के भागि जे चल रे। चलू चुपचाप लगा देलकै ए ए भकली खौकी तरुआ सब जे छानि कऽ धऽ देल हवा एक चंगेरी से यौ तऽ बाप तऽ ओना सरायले सरायले खेत जिनका मर मेहमान के रहे तऽ लोक पिठार तिठार पीस कऽ काट केने रहल या तऽ हवा हवा धिपले धिपले देलक खाइ लए कथी कहतै ये माय कहलकै आ चलि आयल छी लगे में आइयो लगे में खूब जाउ ना। खुरिया आ चलू ना वाह चलि एलै बार गोर लागै छी खुशी रह आइए समधिनिया नमस्कार नमस्कार एकटा बात कहू तऽ हाँ बेटा कतू सिखबै छी कि नहि कथी भेल गा बेटा के तऽ बजे के तमीजे नहीं है हाँ चुपचाप रह जाओ अभी तो राय कथी चुपचाप रहते कथी अभी तो हमारे घर आयल छी ना ताहि दुआरे हम शांत छी बुझली ना कथी हमर घर में हेता बाबू के एना बसता है ससुर एकटा बाबू समान है बिना नहि सिखबै छियै कथी है धिया पुता है कनिका मुँह लगा लै है हाँ। कतऽ है अल्लू कनिका देखियौ बैठल छलन गा अल्लू का देखू ना पहिले आलू तऽ ई अल्लू बैठल नहि छलै कते आलू आनने है ई बहुते है हाँ तऽ बहुते नहीं तऽ कथी खर कटल छै बेटी कथी छै अपना भाग बाजार से आधे किलो के आनै छी तऽ लोकके खेतमे उपजै है तऽ एक बोरिया लाबऽ चाही तऽ एक बोरिया है नहीं। समधिनिया जते सकलिए ततने लौलिए हाँ बड़का बड़का आलू होतै ने बैठल ताहि पर भारी लगैत होतै नहीं बाबू हाँ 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 माय हमरा खेत ने बाते छोड़ दियो पोरका दबर एकते तो ने आलू रहै हाँ नहीं बाबू वएह देख कते टटारिया आलू आ वएह देख केहन उठा कऽ अने हो आलू देखी ई कथी है आय नेरी घोरी नेरी घोरी भुजा करता खाय ले एलवा पेट पोसवा यही ले एलवा तऽ सब धिनी के तऽ देखी तऽ भुजा है मरबै अखन तऽ मुँह ने हम झोंकि देबै हम लऽ जाय अपन आलू उठा कऽ की कहू समधिनिया तऽ खेत में रौदे नहि उगै छल ताहि दुआरे आलू आ खेत में यहाँ के बाव रौदा उगबै है बौआ ना टनगर रौद रहे है आसमान में झापसी पड़ि गेल छलै बज्जर गिरल है एहने आलू खेतै बकरल छेड़ा देखता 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 भुज्जा सन के देखता बाबू नहीं छलै आलू बैसल तऽ कैला लऽ के एलै यऽ कहलियै अपना खेत के ताहि दुआरे लऽ के हाँ ये अपना खेत के वो नहीं खाइ छी किने का खाइ छी हमसब बड़का बड़का आलू खाइ छी ई लऽ कऽ एलै ई सनेस होइ है गाय आँय काम करे वाला के लोग कैसे नीमन ताकि कऽ दै है आइए माय अहूँ तऽ बाजार जाइत रहै छी तऽ एहने आलू आनैत रहै छी ने कतऽ से बाजार से कतऽ बाजार से जाइ छी फेर बेर बाप एला के बाद हमरा गर्मी नहि देखाब ई जहन ये पूरे नेरी है इसमें करबौ तहिना नेरी घोरी अल्लू लऽ कऽ एलै या नेरी अल्लू हे समधिनी बेजती नहि करू घरे आयल छी तऽ कथी बेइज्जती नहि करू देखू समधिनी ई आलू जे बढ़तै ने तऽ 5 बोरा अखनो होतै जे एहिके मतलब हम आलू के अखनी रोपा जावा तब बढ़ाओ आलू के। हमरा कहै के उ मतलब नहीं छलै। तऽ नहि छै तऽ कैला लऽ कऽ एलियै खाय मुँह नहि धोइक दू आइ खेनाइ पिनाइ बंद कर कोना तरुआ बघरुआ नहि हेतै बाके कुत्ता के दऽ दियै। केना बजै छियै? अच्छा, टोला अहाँके- पड़ोसा के लोक सुनतै तऽ कथी कहतै? सुनते तऽ कहतै नेरी आलू लऽ कऽ एलै तऽ कलकतिया वाली समधी के वा कथी कहै छुच्छे दालि भात खुएली। देखियौ माय, हमरा बाबू के ओते बेइज्जती नहि करू से कहि दै छी। नहि खैतै अहाँके खाना पीना, चलू बाबू हमरा रूम मे रहू। हाँ नहीं खेतो ये लो पेट पोसला क्या ने पेट पोसा के जाने गेलिए। ओना नहि बाजू। ओना कया ने बाजू। अरे आलू नहि तऽ हम अपना बाबू के पठा देबै काल्हि आलू। हाँ ला जाओ वहन ये लू के हम थूकै छियै नेरी लऽ कऽ आयल असल एक बोरिया जेहन अपने बंठवा तेहने आयल बंठे बंठे आलू के लऽ कऽ।